गोर लगै छी अपने सबके, मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। तेसर दिनके दोसर कथा अइ समुद्र मंथन। समुद्र कोना कोना मथायल, की की निकलल, ओहिसँ की की भेल, कोना कोना कोन देवताके की चीज दियाल, से समुद्र मंथनमे जे अइ धरतीके जखन जन्म भऽ जाइ छै तऽ समुद्रके मंथन करतै तखने ने ओहिमे की की निकलतनि, की की वस्तु सब निकलै छनि, सबटा समुद्र मंथनमे जे अइ से अपने सबके सुनबै छी। सुनियौ दोसर कथा अइ। समुद्र जखन मथऽके बेर भेलनि तऽ सब देवता सब इकट्ठा भेलखिन, नैमिषारण्यमे सब बैसलखिन आ कहलखिन कि जे आब धरतीके तऽ जन्म भऽ गेल, मनुखोके जन्म दऽ देलहुँ, आब कोना हुनकर सबके पालन हैत, कोना की हैत, से कोशिश अपने सब करबै ने। कहलखिन सब देवता सब गेलखिन सुमेरु पर्वत पर। सुमेरु पर्वत पर सब गोटा बैस कऽ विचार केलखिन जे समुद्र जे मंथन करबै ताहिके लेल तऽ कोनो एकटा पहाड़ होबऽके चाही, पहाड़ भऽ कऽ आ तखन कोनो डोरी होबऽके चाही, तखने ने मथेतै। फेर समुद्रमे जे पहाड़ खसेबै तऽ समुद्र तऽ भार डूबि जेतै पहाड़, तऽ ओकरा लेल तऽ कोनो चीज एहन तरमे हेतै तखने मथेतै। सब देवता कहलखिन, देवता सब तऽ चलाक होइ छथिन, देवता सब कहलखिन कि जे अपना सबसँ तऽ नहि हेतौ सबटा काज, राक्षसो सबके आमंत्रित कर। राक्षस सब तऽ नहि आबैत रहनि देवतामे, कहलखिन हम किया जाउ, अहाँ सब तऽ देवता छी, हमरा सबके तऽ कखनो अहाँ संहारे करऽ पर तैयार रहै छी, हम नहि जायब। कहलखिन नहि नहि चलू ने, एहिबेर अमृत जे निकलतै तऽ अहूँ सबके देब। कहलखिन ठीक छै। ओहि लोभे सब राक्षस सब तैयार भऽ गेल। आब तऽ सब देवता दानव दुनू तैयार भऽ गेल समुद्र मंथन करऽके लेल। तऽ आब की होबक चाही, मंदराचल पर्वत लग गेलथि। मंदराचल पर्वतके कहलखिन, पर्वतके कहलखिन जे अपने समुद्र मंथनमे हमरा काज देबै। कहलखिन अपने सबके जे इच्छा हेतै, हमर सौभाग्य जे अपने सबके काज आब हम। मंदराचल पर्वत जे रहथिन से तैयार भऽ गेलखिन। बासुकी नागके कहलखिन जे अपने तऽ अपनेके तऽ रस्सी बनऽ पड़त। कहलखिन हँ हमरा कष्ट तऽ बड्ड हैत, लेकिन हम बनि जायब, की करब, पृथ्वीके कल्याणके लेल तऽ हम बनबे करब, पृथ्वी कहुना कल्याण होइ, मनुखक आवगन होइ तखने। कहलखिन ठीक छै। बासुकी नाग तैयार भऽ गेलथि। कहलखिन आब समुद्रमे जे मंथराचल पर्वत जेतै तऽ ओ तऽ डूबि जेतै, मंथन केना हेतै। तब विष्णु भगवान कहलखिन कि हमर जे कच्छप रूप अइ से हम अपना पीठ पर भार धऽ कऽ तखन मंदराचल पर्वतके हम अपना पीठ पर राखब। विष्णुओके कनि कष्ट नहि छनि, भगवानके कोनो कष्ट नहि होइ छनि से बात नहि छनि, भगवानोके बड्ड कष्ट छनि। लोक कहै छै मनुख जे मनुख हमरा बड्ड कष्ट अइ, तऽ भगवानोके बड्ड कष्ट छनि, बिना कष्टक किछु नहि छनि। ओ भक्तके लेल कष्ट करै छथिन, हम भगवानके लेल कष्ट करै छी, दुःख सुखके लेल कष्ट करै छी, लेकिन ओ भक्तके लेल कष्ट करै छथिन। समुद्र ला ओ कच्छप रूपके धारण केलखिन, मंदराचल पर्वत आयल, उठा कऽ पानिमे धयलथि, ओहिपर कच्छपके ऊपर धरायल रस्सी बनलथि बासुकी नाग, बासुकी नाग रस्सी बनलथि। तऽ जेम्हर हुनकर फन रहनि बासुकी नागके तेम्हर राक्षसके धऽ देलखिन, आ जेम्हर हुनकर पूँछ रहनि तेम्हर देवताके धऽ देलखिन। समुद्र मथाय लागल, मथाइत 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 पहिले जाकऽ लक्ष्मी निकललखिन। लक्ष्मी तऽ बहुत सुन्दर रहथिन, देख कऽ सब दानव सब एकदम मोहित भऽ गेलखिन। कहलखिन अखन रुकू, अखन कोनो बात नहि, देखू कोन कोन वस्तु निकलैया, कोन कोन चीज निकलैया समुद्रमे सँ। लक्ष्मी अपन बैस गेलखिन कात कऽ कऽ। कनिक देरके बाद जे जलंधर राक्षस रहथिन से निकललखिन। कहलखिन ओ तऽ राक्षस रहथिन, ओहो अपन हुहा करऽ लगलखिन। कहलखिन हुनको जाकऽ कनिक देर बैसू। तखन निकलखिन कल्प वृक्ष। कल्प वृक्षके ई नियम रहै जे हुनका वृक्षके सामनेमे जाकऽ जे चीज मांग करिती से अहाँके पूरा भऽ जायत। कल्प वृक्ष जे रहनि से इन्द्रके देवा गेलनि। तखन निकलनि ऐरावत। ऐरावत हाथी जे रहथिन से ओ हाथी ककरो सामने नहि टिक सकितथिन, ओ ऐरावत हुनकर नामे रहनि, ओ इन्द्रके दिया गेल। तखन निकाल अश्वमेध घोड़ा, घोड़ा निकललथि, घोड़ो इन्द्रके दिया गेल। तखन निकलक वज्र, वज्र इन्द्रके दिया गेल। राक्षस सब कहै जतेक सामान अबैए सबटा इन्द्रेके दिया, हमरा सब लए की आयत, हमरा सब लए तऽ किछु नहि अइ। तखन धनवंती निकलखिन, धनके जे वर्षा होइ छनि से धनवंती निकललखिन। कहलखिन ओ इन्द्रके कोषमे रहत, जखन जरूरत लागत तखन निकालब। सबटा सबके दिया गेलखिन। राक्षस लोक कहथिन कि जे हमरा सबके किछु नहि देबऽ लए तैयार अइ। आब एलै विषके पार, जे विष निकलत ओहिमेसँ मंथन होइत होइत आब एहन गड़गड़ाय, एहन हड़हड़ाय, एहन हहाय, एहन करे मंथरा पर्वत एकदमसँ जरऽ लगलथि। ओहि विषके आबऽके लेलमे ओ विष गड़गड़ा कऽ, विष सनसना कऽ, विष हरहरा कऽ निकलल ओहिमेसँ। आब ओ विषके पान के करत? जे मंथरा पर्वत पर जते चिड़िया चुनमुन, सोना चाँदी जते रहै, सब जरि कऽ भस्म भऽ गेल। बाप रे बाप, की निकलि रहल अइ, की निकलि रहल अइ? राक्षस सब कारी भऽ गेलथि फन फनसँ, हुनका विषसँ। हुनका आब गड़गड़ा लागल, सनसना लागल, डगमग डगमग होबऽ लागल, विष निकलल। आब के विषपान के करत? विषपान के करत? विषपान के करत? विष्णु भगवान जाकऽ महादेवके निहोरा केलथि। महादेव कहलखिन, ठीक छै, हम विषपान करब। जखने ओ विषपान केलखिन कि बेहोश भऽ गेलखिन महादेव। एते बड़का विष रहनि जे बेहोश भऽ गेलखिन। आब माता पार्वती एलखिन, एकदम सब निहोरा भाँति सब देवताके करऽ लगलखिन। बाप रे बाप, कोन उपाय हैत, कोन उपाय हैत? सबटा जीवके देलखिन जन्म भगवान। ओहि सबमे बिच्छूमे, साँपमे, चुट्टीमे, बिढ़नीमे, पचहियामे, जतेक माछीमे, सब चीजमे कनि कनि विष, कनि कनि विष सबमे धऽ देलखिन। तखन जे कनि विष रहलनि तऽ महादेव होशमे एलखिन। तखन हुनका कहलखिन, आब विषके मुँहसँ निकालू। विषके मुँहसँ निकालि कऽ कण्ठपर राखि लेलखिन। कण्ठके बाहर नीचाँ नहि जाय देलखिन कण्ठेपर। ताहि लए हुनकर नाम पड़ल छनि नीलकण्ठ महादेव। कण्ठ जे हुनकर नीला भेलनि, ताहि लए नीलकण्ठ महादेव निकललनि, नाम पड़ल छनि हुनका। फेर मन्था लागल समुद्र। मथाइत मथाइत अमृतके घड़ा निकललनि। अमृतके घड़ा जे रहनि से दानव सब लऽ लेलखिन। आब तऽ बड्ड बड़का बात भऽ जायत। दानव जहन भऽ जेतनि एकदमसँ, दानव जे पीब लेथिन तऽ ओ तऽ अजर अमर भऽ जेथिन। तब तऽ बड्ड काज गड़बड़ भऽ जेतै पृथ्वी लोकके लेल, देवता लोकके लेल। आब कोन उपाय हैत, कोन उपाय हैत? कहलखिन, लक्ष्मीसँ के बियाह करत? दानव सब कहथिन, हम विवाह करब, तऽ हम विवाह करब, हम विवाह करब, तऽ हम विवाह करब। आब कोन उपाय हैत? लक्ष्मी तऽ सुन्दर, एकदमसँ सुन्दर राजकुमारी कन्या, कोन उपाय करू? विष्णु भगवान कहलथि जे एना नहि हेतौ। चट मोहिनीके रूप धारण कऽ लेलखिन विष्णु भगवान, एकदम सुन्दर रूप, सुन्दर नारीके रूप। कहलखिन, ला ई अमृत, हम तोरा सबके देबौ बाँटि कऽ, तो सब एको रत्ती नहि गुस्सा कर, तो सब नहि तमसो, हम देवतोके देबै आ दानवोके देबै। कहलखिन, ठीक छै। मोहिनीके रूप एकदम सुन्दर रहथिन। आब सबके लाइनमे बैसा देलखिन, देवतोके आ दानवोके। सब देवताके देने जाथिन आ दानवके ककरो देबो नहि करथिन। देवताके परसथिन, एना कऽ कऽ मुँह देख कऽ हँसि देथिन उम्हर मोहिनी अपने। तऽ देवता सब, दानव सब एकदम खुश भऽ जानि जे हमरो सबके देत। नहिना दैते दैते सबटा अमृत जे रहनि से सबटा देवता दानवके, अथीके, देवताके पिया देलखिन, दानवके कनिको नहि देलखिन। ओहिमे राहु केतु नामके जे दानव रहथिन से बड्ड बड्ड भारी ज्ञानी रहथिन। ओ कहलखिन, सबटा देवताके देने जाइ, हमरा सबके तरफ अयबे नहि करैया आ खाली हँसि दैया, भऽ गेलै। ओ रूप बदलि कऽ आ चाँद सूरजके पासमे जाकऽ, जे चन्द्रदेव आ सूर्यदेव जे रहथिन बैसल, ओहिठमन जाकऽ ओहिठमन बैसि गेलखिन रूप बदलि कऽ। जखने अमृतके परसाए लागल कि हुनका की कहै छै, दानवोके जे रहथिन राहु केतु, हुनको पड़ि गेल। आब ओ देख लेलक चाँद सूर्य, कहलखिन, बाप रे, ई तऽ राक्षस राहु केतु, ई तऽ अमृत पान कऽ लेलक, अमृत पान कऽ लेलक, बड़का अन्याय भऽ जायत। विष्णु भगवान एलखिन, रूप बदलि लेलखिन आ सत सुदर्शन चक्रसँ हुनकर दुनूके गर्दन काटि देलखिन। गर्दन जहन काटि देलखिन तऽ आब राक्षस सब एकदम तमसा गेल जे देखू, हमरा सबके अमृत नहि देलक आ समुद्र मन्था देलक आ सौंसे देह हमरा सबके कारी भऽ गेल आ हमरा सबके सब दिन ई सब देवता सब अन्याय केलक हमरा सबके प्रति। दानवके आ देवताके एहि लए नहि बनै छै ने। आब ओ कहल, काटि देलखिन। आब राहु केतु जे रहनि, जे ग्रहण जे लगैया ग्रहण, तऽ उहे राहु केतु कहैत रहै छै चन्द्रमाके, तोरा हम छू देबौ, तोरा हम छू देबौ। तऽ ओ एकदम गलैत जाइत रहै छथिन, गलैत जाइत रहै छथिन जे कनि हमरा कहीं छू नहि दे। उहे राहु केतु छै। चाँद जे लगै छनि, हुनकर सबके आवागमन होइ छनि पूर्णिमाके रातिमे। कोनो एहन नक्षत्र अबै छै, ताहिमे हुनकर सबके आवागमन होइ छनि, चन्द्रमाके आ राहु केतुके आ सूर्यके, अमावस्याके दिनके। तऽ ओ ग्रहण लगैया आ ओ छू देबौ, छू देबौ कहि कऽ। आब तऽ विष्णु भगवान अपन रूपमे आबि गेलखिन। आब लक्ष्मीके संग के लेत? लक्ष्मीके स्वयंवर भेल। कहलखिन, वर अपन करू, ताकू एहिमे जे कोन वर लेब। दानवो सब रहथिन। आब स्वयंवरमे तऽ ओ तऽ लक्ष्मी माता रहथिन सिर्फ विष्णुके लेल। एलखिन आ विष्णुमे के गलामे वरमाला डालि देलखिन विष्णुके। विष्णु लऽ कऽ हुनका चलि गेलखिन, अपना अपना धामपर चलि गेलखिन। आब तऽ राक्षस सब एकदम तमसा गेल, एकदम ओ भऽ गेल। तऽ ताहि दिनसँ देवताके आ राक्षसके कखनो पटाइन नहि छनि। आ ओ देखि कऽ शुक्राचार्य गुरु जे रहथिन से हुनका इच्छा रहनि से हम देवताके गुरु बनी, लेकिन देवताके गुरु जे छथिन से बृहस्पति बनि गेलखिन। तऽ कहलखिन, आब हम किनकर गुरु बनू? तब ओ दानवके गुरु बनलखिन जे हरदम आउ। तऽ शुक्राचार्य महाविद्वान छथिन, ओ हरदम रहै छनि दानव सबके उसकबैत जे देख, तोरा नहि देलकौ आ तऽ एम्हर देलकौ, एम्हर देवता सब पी लेलकौ। आ तऽ हुनकर सदैव काल लड़ाइके मनमे रहै छनि भावना, युद्ध करऽके मनमे रहै छनि भावना। तऽ समुद्र मन्थन भेल, एतेक चीज निकलल, लक्ष्मीके विष्णुके विवाह भेलनि, मोहिनी रूप भगवान धारण केलथि। अपने सबके ई वीडियो, ई वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके ई वीडियो नीक लागत समुद्र मन्थनके कथा तेसर दिनके, तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइको करबै आ कहबै जरूर, बिसरबै नहि यौ। अहाँसब, अहाँसब सब्सक्राइब करबै तब ने हमरा नीक लगतै। हमरा तऽ जे अबैए से कहि दै छी। जय मिथिला, जय माताजी।